भीम। छोट के आशीर्वाद। आइ हम माननीय राष्ट्रपति महोदय जी के अपना लेटर हेड पर लिखलिए है कि दरभंगा और मधुबनी के जते सरकारी और गैर सरकारी हॉस्पिटल, नर्सिंग होम छै, सबके एक सने जांच करे के लेल। चूँकि जहन कोई बीमारी से ग्रसित होइ छै या बहुत ही इमरजेंसी में ओ सबसे पहिने ओ सामने के हॉस्पिटल में जायके चाहै छै, जेना हार्ट अटैक आबि गेल या कोनो एक्सीडेंट भऽ गेल या कोनो बड़का बीमारी सँ ग्रसित भऽ गेल, तऽ तुरते ओ नजदीकी हॉस्पिटल जायके कोशिश करै छै। आओर गरीब आदमी छै तऽ सबसँ पहिने ओ जे छै से सरकारी हॉस्पिटल जायके कोशिश करै छै। जहिना सरकारी हॉस्पिटलमे गेल, ओ कहत कि एहिठाम सुविधा नहि छै, दोसर हॉस्पिटलमे जाउ। ई आम बात छै सरकारी हॉस्पिटलके डिनाइ करैके लेल। जहन सरकारी हॉस्पिटल छोट सरकारी हॉस्पिटलसँ बड़कामे जाइ छै, बड़का ओहो डिनाइ करै छै, तऽ ओ आदमी फेर चलि जाइ छै प्राइवेटमे, या केओ डायरेक्ट प्राइवेटमे जाइ छै कि जकरा लगमे पाइ रहै छै ओ प्राइवेटमे जाइ छै, या जो मजबूरीके वास्ते जाइ छै कि हमरा बेहतर इलाज हैत। लेकिन प्राइवेटमे की करै छै, एहि कमजोरीके फायदा उठबै छै आओर ओकरासँ लाखों लाखके बिल बनबै छै। आ जहन ओ प्राइवेट हॉस्पिटल देख लै छै कि आब एकरा कंडीशन ई नहि छै कि आब आओर हमरा पाइ दऽ सकत, आओर पेशेंटके तऽ सम्हारि पबै नहि छै, मैक्सिमम पेशेंटके जहन हालत सीरियस भऽ जाइ छै तऽ recommend refer to higher institution. आब एम्समे जाउ, आई जी एम एस मे जाउ, कतहु जाउ, दिल्ली जाउ, पटना जाउ, तऽ ओकरा की करै छै, वेंटिलेशन मुँह पर लगा के एकटा एम्बुलेंस दऽ दै छै, आ जो रास्तामे जान चलि गेलै चलि गेलै, हॉस्पिटलमे पहुँच गेलै तऽ ओकरा कतहु ओहि हॉस्पिटलमे जगहो शायद नसीब होइ छै। तऽ एहि तरहके जे अमानवीय अमानवीय घटना घटित होइ छै आम आदमी सने, एकर खिलाफ जे छै से हम माननीय राष्ट्रपति महोदयके लिखलियै यऽ कि सरकारी हॉस्पिटल लै से इनकार करै छै, तहन प्राइवेटमे जाइ छै, आ प्राइवेट हॉस्पिटल ओकरा पूरा ओकरा चूसि लै छै, तकर बाद ओकरा जे छै से डिस्चार्ज करै पर गार्जियनके मजबूर कऽ दै छै, एकटा आवेदन लिखा लै छै कि हम अपना मोनसँ पेशेंटके लऽ जा रहल छी। जहन कि बात ई रहै छै कि भारी खर्चा, पर डे के खर्चा, भारी खर्चा जहन नहि दऽ पबै छै, ओ आदमी मजबूर भऽ जाइ छै, तहन ओ डिस्चार्ज करैके कंडीशनमे अबै छै, ओकरा मजबूर कयल जाइ छै डिस्चार्ज करैके लेल, या कहै छै आब हम इलाज नहि कऽ सकै छी, एकरा हायर इंस्टीट्यूशन लऽ जाउ, तऽ ओ लिख कऽ ओकरा पेशेंटके ओहिठामसँ निकालि दै छै। आओर हायर इंस्टीट्यूशनमे तऽ सीटो नहि भेटैत रहै छै। तऽ ई जे मतलब कि घटना छै, एहि घटनाके लऽ कऽ पूरा सरकारी हॉस्पिटल और गैर सरकारी हॉस्पिटल और नर्सिंग होम पर एक सने जांच करबे के लेल हम माननीय राष्ट्रपति महोदय के लिखलिए, ताकि एहिमे जे जे अपराधी हेतै तकरा हाथ में हथकड़ी लागि के ओ जेल जा सको। तऽ एहि कोशिश के हम जे आइ केलहुँ हेँ, एहि चीज के लेल हमरा अहाँ सबसँ आशीर्वाद चाही और लड़ै के लेल हमरा ताकत चाही। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।